देखी तऽ गोबर सूखि जेतै ताहिसँ तऽ निमन जे चारि गो चिपरी धऽ देबै तऽ ओही जे छै से होइत रहतै। चिपरियो पर तऽ चूल्हा पजारऽमे निमन होइ हइ। देखै छी, एहिना कऽ धऽ दै छी। की करबै, जहिना होइ हइ तहिना कऽ दै छियै। नहि सकै हइ। एगो कनिआ आयल हइ, ओ तऽ दिया दिया झगड़ामे लागल रहै हइ, आरो कुछो नहि। हैं बिना हकमि जाइ छी। की कहै छै, कोनो ढङ्ग नहि सब है तेहने हमरा घरमे भऽ गेल। नहि सकै छै कोनो भैया। काज होइ। हाँ, कह ना। भैया हो। आँय। तू जे ओना चिपरी पाथ छ, ओए धर छ, ठीक एमे एहि पर केना धर छ सुखलावा गोबर पर? गे दैया गे, उल्टा देलियै या जगह नहि छलै ताहि पर धऽ देलियै या। कोन पर धरबै तऽ आओर अथी भऽ जेतै। कनिया कहाँ अबै हौ पाथला तऽ पत्ते हटा दह, नहि तऽ फेर झगड़ा करतै, बोला देबो तऽ। झगड़ा करे हाँ। ओकरा झगड़ा करऽ वाला के कोई कहे नहि कही तऽ छोड़ि दै है। ओकरा गुणे है झगड़ा करऽ के, करऽ दही। हम बोला दिया। कैला बोलेबे? तऽ हटा ले चुपचाप। सुखल हो गोबर नहि पतला भथन भऽ गेल है। कहलियै चिपरी से जा किछु रौदा नहि लगतै तऽ काँचे रहत। तू अपने के मतलब मन अथ करबा। हे भलबंसी, का सब चलि जो। तोहर कनिया केना अबै पखड़ि कऽ लड़ला भैंसुर जरा नहि देखै छी? आ कनिया के कहले छड़ा तऽ मारब। एक नंबर के झगड़ लगौन है एतनी टा के। जान बियाह दान कऽ देलियै, कहलियै जे चल नमहर कनिया रहतै, दिन दुनिया ओकरो बढ़तै। तै साथी ने ई तऽ यारो हमरा जे होइ छै जान पर पड़ि गेल है। कनिया मौगी भऽ कऽ अबै है भैंसुर दरे पटकम पटका करऽ लाग। दिमाग नाम के तऽ कथो है है ने रे। बाक जो मर गम तऽ हबर हबर पाथि कऽ भागि जाइ छै। कतेक छीट दे है, कनि अस्थिर से खो ना। कनिक भी कनि अस्थिर से खो। पूरा छीट छाट के खाए के मन नहीं हो तऽ ये! कहै छै। ये। कथी भेलै? अहाँके कथी अथी नहि है? 10 दिन से ओहि गोबर सुखै है आ ओहि गोबर पर भैया चिपरी पाइप के धऽ देने है। हमर गोबर पर? हाँ, अपना गोबर पर। के भैया? हाँ। केना पाइप सकै है? हम ओकरा कहलियै हटाबऽ, तऽ फेर अथी भऽ जेतै, तऽ नहि हटौलकै। ओहे चिपरी पाइपते है। माय गे माय, चलू तऽ। केना दोसर के सामान पर हक जमेतै? हम आय ओकरा कहलियै। कतनो एकरा पटकै छी, कतनो हाँ। गाड़ पड़ै छी तऽ अपन चाल व्यवहार नहीं छोड़े है। कहलियै हटा ला, नहि तऽ फेरो अथी भऽ तऽ भयंकर। हाँ। तऽ नहि हटौलकै। नहीं हटल के? चलू ना, केना नहीं हटबै है? हाँ। घरही में रहब पिया, सब काम कराबो की रहबो जताना बैठाई हे। तकरा गोबर सब सुखा सुखा जाइ। हमे कैसे जैब बाबा तोहार भैया, देखियौ। नगरिया की कथी भेलै? आइए भैया। हाँ। हिनका कोन कोन लाज लगैया? लाज के बात की है कनिया, देखबे करै छौ ओहि दोसर के मेहनत में जे है ना आके बैस रहल छथिन, कोन कोन लाज होइया? देख लेथिन, मुँह सम्हारि कऽ बात बजथिन। नहि, हिनकर हमर मुँह गोबर सम्हारिये। भूसनी भऽ गेल है। भूसनी एकर नहि, कुछो हिनका नहि कोन होतै। मतलब? हिनका कोन चाक राख आय कुछो भूसनी होय या सुथनी होय। बड़ी हिनकर लोल बहै है। लोल बहै है, हाँ। भैंसुर से एना बात नहि करै है लोक। तऽ भैंसुर हैं? रहतै यहाँ तऽ केहन चिपरी बात जे करतै? धऽ देलियै तऽ हिनका आँखिमे कैला लागि गेलै? कैला नहि हैं? लागतै? हिनकर दिमाग भाबो नहि यऽ। छथिन हिनकर कनिका इज्जत प्रतिष्ठा बचा कऽ भाबो बजै छथिन तऽ नीमन होइ छथिन। आ एना चिपरी धऽ देली तऽ हिनकरे गोबर आरो तरमे भीजल रहतै सएह ने। तऽ, हिनकर इज्जत केला? हिनकर ई तऽ इज्जत खोरी आदमी छथिन, जूता खोरी आदमी देख छथिन। लही छड़ा, कनिया हाँ। भऽ कऽ जे ओना भैंसुर के इज्जत खोर बजै छथिन तऽ हिनको इज्जत बेज्जत कऽ कऽ धऽ देबनि तऽ ए, बुझि जाउ, लेथिन। जाइथिन, जाइथिन। कोनो साइड हो, भैंसुर हटथिन। कमजोर नहि छथिन। ओकरा कोनो भैया। साइड नहि छथिन भैंसुर के भैया, सेवा नहि होइ। हिनका कहि दै छी कि हटा लेथिन आ नहि तऽ हम जे से करब। कथी लए हटेतनि? कथी लए? हिनकर बपौती लगायल हन? हाँ। हिनकर आधा आधा हाँ। संपत्ति दऽ देने छियनि तब केला लड़ऽ ई लागल हम ई छथिन? हमर है गोबर। वहन बात नहीं हमार भाई हवे हमार भाई ने कुछ बजैया ए, हटावा ना वना कथी कैला मुँह बजै तकै छै हैं सिखा पढ़ा देलको तोरा हिनकर काट हमर भाई आइ तक नहि एकटा बोली में टोक देबा वाला जहिया से बियाह कऽ के ई एलखिन ग तहिया से हमर भाई हमरा जरे मुँहे लागल जवाब किया दैया किया किया क्या हैं? पिया चढ़ा बढ़ा देलखिन नहीं करथिन ने बस है भावो के ई लक्षण होइ है एना कऽ के उताने खुरे रहल आ एना कऽ के लड़ल हैं धन आने लू जे लू एकर नीचा होइ है जेहने के तेहने करै छियै जेहने के तेहने हमर जे मन सन के चढ़ते देह में नहीं भिड़बै ना बत्ती लऽ के ततार देबनि सब बुझि लेथिन हैं बत्ती ये बत्ती बत्ती लाउ न जाउ न बत्ती लाउ न मारि करऽ लाय ओना करै छथिन छोड़ि दे। देखी तऽ ई चिपरी सब ओहिना काचे है कनिका उठा तऽ हटै कि ना, तऽ हम एकरा कहि कथी भऽ गेलै आ टूटतनि तऽ हम गरियाबऽ लगबै कथी देखियै गरियाबऽ देखबै। लग- हे? जिनका लुलुआ हम झटहा फेंक कऽ हम गोर हम तोड़ि देबै तऽ हिनका दिमाग मे ये क्या अथी देबै हम अखिनते केना करै छै देखऽ पूरा हमर चिपरी के तोड़ि देलकै या के हम छथिन ई भैया खौकी के बेटी या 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 मा या मा भेलै भेलै आइ भेलै गदैया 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 का भाबा भा का धाइले चिपरी मारल कौ गे अपना मारल चढ़ा बढ़ा के धऽ देने है हिनका टांग तोड़ि देबै केहन भई भोगरी के बेटी छथिन आ केहन पट बुल के पट सुर्खी के बेटी हैं? आ, चुप थी चुप थी राम देह में नहीं भीड़ छन के कमजोर छी से बात नहीं छ हाँ, वो हमें हम नहीं पदन भीड़े ढनकी के बेटी रह हैं? जमाय बा उहे सिखा के पठौतै जे घोघ डोलैया मुंह बोलैया देखी त तोरा एक बार कल साउस पर नहीं जाने का तोरा खेत टाइम देबा मार देबा त या गए ये छोरा छोरा ई तो रह तू त कहै छौ वना ने करला दुनु पराली सा आबि जाइ छै सब छी हिनका हम कहलिए एकेटा बात कि अपन चिपरी अपन जगह पर पाथिन ने ई अपना जगह पर नहीं लगता तो वही एकरा बड़ बिघवा में छियै पाइस देने तो वही हटावा हटा हम तऽ कह देबो से कहि दै छियै तोरा देख ले जा बात बात कथी भेलै? बात करा ना बुझै छियै रा आँय कथी भेलै हटैथिन कि नहि के जाने गेलियै तांडव करिए कोन घर से हे हमर पेना लऽ कऽ चलि गेलै देखलही कैले ना हम कैले मुंह लगबै छी भैया से कैले नहीं लगाबै अहाँ के भैया अभी मुंह लगावला तब कथी करबै हम छोड़ देबै चुप रहबै आँय गे भैंसो से क्या मुंह लगबे दिमाग नहीं हवा घोघ ओ तार के मुंह सबटा लगाबै दिमाग है धोखा चलि ओ घोघ गेल एते लज बड़ बीजी घोघ है एक के नंबर के लजैनी जे ककरो जखने लात में लगे तऽ लजा जाइ नहीं ओहन लज बाजथिन बीजी है। बेसी नहीं तो पहिने से मारबै मुंह में। हमरा मारथे नहीं, हमरा मारथे कैले ए, अपन अपन देखी दोसर के अपन नहीं कही देखिए अपना से जेठ भैंसुरो त भैंसुरो लोग छुबन करा गाय पड़ी हाँ तो आइ चलि ले सिखबै ले एकरा पढ़बै ले हम के हिनका पढ़ेबै आ गए हिनका जे है से हिनका भैंसुर सरे लड़ाई करे में बड़ मन लगै से तऽ- मन सर्दी भऽ गेल तब गाय पड़ी मन सर्दी भाव छ अहाँके अहाँके यदि मन नहीं करती तऽ केना हमरा ई चिपरी हाथ धऽ देलखिन आँय चिपरी हाँ। चिपरी गोबर छलै गोबर पर धऽ देलै।